कैला कैला नहीं जेती ये कैला जेतै यै आये कैला नहीं जेतै गई मार हमरा मारबै हमरा आये बेसी लाठी चली उहे लाठी जब मुंह में खोचार देब त केन मारबै खचारियौ ना खचारियौ ना हमरा मारबै के धोछिया के बेटी आय मारबी यारो दिमाग नहीं हबा भौजाई के एना मारतै अहाँ के दिमाग हबे से ननद के ना मारी है त अहाँ के पता हवा के नहीं ओकरा हे से और नहीं रखना अहाँ के पता हवा के नहीं उ अपना के कट्टर दुश्मन है तो ओकरा घरे गेलियै या कैला आये त अहाँ जरे कि हमरा जरे है त हमर दुश्मन अहू के दुश्मन भेल कैला कि हम अहाँ के खिबी पीबी छी ना तू हमरा खिबै छी कि हमर बाबू खिबी है सबसे तो तू दुश्मनिया कर छी त केकरा जरे ही तो रखबी ही कर दैया हित के कोन जरूरी है हम अकेले काफी छी बुझली नहीं हाँ त अहाँ के नहीं बनिया हमरा बनिया त हम जाइ छी हम अहाँ जरे मुंह नहीं लगाब हम जाइ छी केहन है केहन है की जाने गेली कत्ता भका रहतै पता है ओकरा कि हमरा जरे कट्टर दुश्मनी है तकरा जरे मेल कइल के नहीं कोनो बात नहीं देखै छी कई घड़ी उ काम अबै गई दैया गई धछिया के बेटी एगो नानी धसिया है एक नंबर के देख तो ओइमे अभी पाकल केला देखना चलिए आ हम गेलिए तबे खा लेलके आइए आये एमे दिमाग नहीं हम पागल छियै छी का बे फालतू के मारी छियै आये ओइमे जब केला पाकल छल त अकेला खेले कंठ में घाव भगल छल देखा में छी सुखल टेटला खाय में एते त खा ले छियै हे हमरा कंठ गोला रखबा बेचा के खुदा भ जाइत बुझलिए हमर माय रोपले कान खबिए अहाँ के माय रोपने के मतलब कथी हम नहीं खेबै खाली अहीं खा लेबै आइ तखन से देखने छी ओ केना पकल छल तऽ सभे खा लेलकै ठुसि लेलकै मुँह में तऽ घाव भऽ जायत हमरा कहै छी बात अहाँ के मुंह में घाव भ जाय हाँ तऽ अहाँ के देखबै गे दैया गे केना लोल पटकबै ये कोन घर बासत केहन छी कोई नहीं बियाह होत जिंदगी भर कुमारे रहब हाँ। मरब नहीं तऽ हरदी चूना लगा के अहाँ के मरब पड़त अहाँ कैला हमरा बारे में सोचै छी हम हमर बाबू माय सोचते नहीं अहाँ के टेंशन ये, नहीं दुख नहीं हबा हमरा कैला सोचाय से कहू कैला ये अहाँ बाबू माय तऽ मरि जेतै आ पड़ि जेबै हमरा पर नहि ताहि दुआरे आइए हमर बाबू माय पे अहाँ भिड़ गेल छी हाँ भिड़ गेल छी मरि जेतै आ अहाँ मरि जेहने जाउ। जे केरा खलियै नहि तेहने चालू धान खेत ला नहि जे बोझा उठैली तऽ सीधा मारि कऽ हम फचका ए देब हम मार के आके फचका दे अपने मने बेसी हमरा ला लोल नहि पटकाउ से बात पहिने कहि दै सुन छी भौजी एकटा बात कहै छी कथी हम खा लेली ठीक हबा हाँ। अहाँके बुरा लगलक नहि हाँ बहुते कनिका नहि आ पका त अहाँ खा ले बस ये अहाँके मुँह में घाव सब बचतै तब ने हम खैबै आ कहली ना आप छोड़ देब चलू ना तऽ धान खेत में धान नहि उठेबै आँय चलू ना त मना करै छी अहाँके हम ओहियन जाकर रास्ता पैरा दे लगली कोन अच्छा रास्ता बाज तब भैया के कह देब अहाँके आइए हम छौड़ा से बजै छी त नहीं बजलियै कोन छौड़ा से बजली? ये ओइ टोल के जब बतावा सन के मां ये ये नहीं ना चलत रहे तेकरा से अहाँ बजली कि नहीं गछिया प्यार के भूत ये सवार भेल ह साथी हमर चलू ना हां ओने लेलहा पेलहा सब साथी रहत चलू ना। केना जेतै जाउ ना चलू ना भौजी देखै छी भानसो नहि भेलियै अभी तर आयल छली बोझा बान्ह लागी कऽ आब एनी करू कि ओनी जाउ करऽ ये हाँ कथी क जा अभी तक आँचो नहीं जोरायल है करबे तऽ कर छी कथी हम ओहिने घुसि जाउ ओ भगवान मालूम है ना बोझा बांधे जाए के इसे तऽ मालूम है तऽ हमहूँ तऽ करबे करै छियै कनिका जल्दी करती कनी सवेरे करती से अभी तक बन गेल रहती आब बजबा आयल छली अहूँ छली आगुए में तऽ कऽ दै छी ने हाली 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 कऽ दै छै कनिका जल्दी करू हम बहरा हम बैठल छियै जल्दी कऽ के अथी करू नहि तऽ फेर ओ छूटि जेती महाजन तऽ केना कऽ फेर ओ बनि देतै जाउ ताले दूरा पर बैसू गा भनसा भऽ जायत तऽ हम अबै छी बोलाबऽ जल्दी करू जल्दी जाओ हँ से हम कहि दै छी फेर चलू जल्दी फली बिछाइ लेके आ काम करे से काम नहीं भेल चलते तऽ छी के का दीदी हे भगवान ओहने मुंह भ जाए सौतीन के हां देखने छी मुंह के उल्लू सन के देखा नहीं है सौतीन के ओहने फुलनमा बेमारी धऽ लेतै मारू ना ये मारू ना मारू ना ये भौजी ये छोड़ दियो हमर भौजी पागल ही भ गेल कला झगड़ा कर छी हे देख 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 केन गई सन के लग गई दैया गई मारला पठेलो के बतिया लगी सौतीन जरे नहीं बात तू जा सौतीन देखो कि के बेटी हाथी माथा नहीं गरम कर के दछ ने त चपले चलो ना अब लेट नहीं होई हम ओकरा ओकरा से बाजा के सकल ए भागा तोरा तो बज्जर खसतौ ये चलू ना रुको ना जनिहे महा जाय छै तनिहे महा ठोकर लागि जाउ अहाँ जे लागि जायत तब दादा हटू तऽ आइया ठीक से धान झड़ी होते त ना झड़तै का गो बोझाई खेत में अब अब भे गेल खेत में के पूरा हाँ जे एगो हसेवा ल लऽ कऽ अबै है पछाड़ से। हाँ अच्छा ठीक है। आ कय गो बोझा रहलै पूरा? ओ एक सोर ही रहलै है तो ओहिमे से एगो बैना बोझा नहीं होय ओ से आबि रहल लऽ कऽ। कहलियो उ जौन बोझा है एहि दूरा पर लिया के धरिया हमरा आ तब एतऽ से ले जतनि तऽ उ मुड़िए पर उठेले न चल जेतू कहलहु न ओकरा। हाँ कहलियै हिया अभी है। हाँ तऽ तही धरेला कहियो ओकरा। काका बन वाला बोझा में ओना किरकिर नहीं करते, हिनका पुतोह जे हनी से बजऽ लगैत रही, बन वाला बोझा ओते टा के होबे करी है। ई लम्हर बनले छौ से? नहीं। ए तऽ लम्हर बनबह तऽ दिक्कत होबे करतै ने। नहीं लम्हर बनलै या? नहीं हो ठीके ठीके है, ओते लम्हरो न है। हाँ तऽ से ही बेसी लम्हर एकदम से बांध लेलक 16 गो पांजा के एके बेरी धऽ के ओहन काम न करिया। न तेहन न। लेना दीदी आब भऽ गेलै तऽ अपना सब चल न जीजा अथी पिछाड़ी से। ठीक है चल। उहे बात कहलियऽ हँ बुझलऽ ने। आ देख लू हम घरे जाइ छी आ बोझा लऽ के से आयब आ कनिको से रहल निकलल तऽ जे नहीं से अहाँके कऽ कऽ धऽ देब। अरे नहीं रहती निकलल अहाँ जाउ ने। बेसी बांध लैत रहै छी आ झीटो के जे से कऽ देतै। कहलियै जे उ बनि वाला लगा के तऽ 16 गो छलियै। हाँ। तऽ ओना 15 गो बोझा जमा आनि कऽ हम धऽ देने छी आ कुटबा बेर में कुटाबे बेर में नहीं तोरा पहले उ बन वाला जौन बोझा लिया के दूरा पर धरा हमरा सब कटा के तब तो अपन ले जइया न तऽ तोरा हम घरे जब बोलाबे तू रहबा सरे में हमरा ओना नहीं ठीक लगैत रहिया। तोरा ये बोझा आगू में देखा देबो। हाँ है ना हम तब हम अपन बोझा लऽ जायब आ जब भी थ्रेसर रहतो कुटाबा ने हाँ। तऽ तू हमरा बोला लिया हम चलि अबो। नहीं ना ओना न होतो तू कटा दिहा तब तो अपन ले जइया, हम उ चक्कर में न रही कि फेर घरे जा बोलाबे फेर आबा 13 बेरी तोरा चाख रहतो। ठीक है तऽ हाँ। हम तही बैठी छी अहाँ जाउ थ्रेसर लऽ के हम ताले बैठी छी। बैठा तऽ कटाबे के पड़तो बुझला नहीं। बन्हा बोझा का है? अभी कहाँ लेके आलै ये बेना बोझा? पूरा ढोआ गेलो। कला नहीं लकैले अहाँ बाबू पागल छै अहाँ नहीं बुझै छियै ई सब की करै है? बन्हा बोझा बान्हा लागे 6 6 7 7 गो बोझा रही धै ने अब ओन्हे से ओन्हे पार कऽ दै है। ना हम कहली लेके आबे ला की बात काय बोझा? तेहन कोनो बात न है, बोझा लऽ कऽ आबि रहल है। एगो तऽ जन छल खेत में लागल तऽ उहे बोझा लऽ कऽ अबी, सब बोझा तऽ हम आनि कऽ धैये देली। ये ता अहाँ क्रिया खइयो तऽ एकोटा बोझा नहि छी ओनी महा फालतू रखने। नहीं विश्वास होइए ना तऽ चलू खेत में देख लेब। कोन ठिकाना अहाँ होबै तोरे तोरे ओन्हे महा गायब कऽ देने तब। ए हम सब अहाँ सब जकाँ आइयो भौजी अहाँ ओतेक ला बात में रहबै छौ कही तऽ नहीं होते रखने नहीं। जन सबके आदत हम नहीं जानै छियै हैं। बाबू ई भरि रास्ता बजतो अब छोकरा कुछो नहीं कहै छौ। कहै छौ कन्या तू चुपा न बजतै ना दुश्मन जरे हाथ मिला के आयल छौ। ए, तू बात छोड़ा ना। काका अहाँ हमरा फली पर धऽ देलियै धान तोहर लगाल है बाप के। देखियौ केना बाजी कह दै छै कहियो बजतै ने एक फली पर केना नहि बजतै? एक फली छाटि गेल छलै ना। हम बिछा के गेल छलियै ना। पादू ये फली। भौजी चुप ना के हम रास्ता ये अहाँ चुपू ना। काका अहाँ कहू केकर फली है? हमर है। हमरा सबके है। तोरे हट हम धद की भगल कटा ले। देखियौ ए चुपू अहाँ बेसी जुत वाली बनैत रहै छी नै। अहाँ के बाप कथी कहलक बुझलियै या कि हमर फली तब आब कतकर मुँह पर चप्पल मारू आय। एक बाप के बेटी छी तऽ मारि कऽ देखियौ ना देबै। काका देखियौ अहाँ के पुतहु केना करे ई फली हमर है ना। हम के बाप के लगालो तऽ खा गेलो खा गेलो तऽ हमर धान नहीं आता हमर धान नहीं आता। ए चुप ना तू सब चुपू ना भौजी। काला चुप त यही उ गाल लगा दे। बाबू ई चाहै है केहनो कऽ कऽ अपना सबके धान बोलू चोरा ली चोरनिया। ए तोहर हम जाउ हम बाद में आएब। तऽ जाउ ना भीत में कथी करै छी अहाँ पागल ये छी। बौआ ये अहीं छी एनिया एनिया अहीं छी दोसर आदमी नहीं। अहाँ कहू हम ये फली बिछाने छी हमरा खेत में बोझा बन्हाय है आ हमर जन सब लऽ के अभी कि से नहीं पता आइ फली पर धऽ लेलकै तऽ गलती के करे? हमर गलती है कि एकर गलती? जूता मारू अहीं। अहाँ जन छी तऽ अहाँ बजबै के हम के अहाँ के के ई धान काटि कऽ देलक? देखू ई हे देलकै काटला। देखू एके गो बात है, हम जखन जाइ छली महाजन कहल कि खेते जाय ला बोझा लाबऽ तऽ हम देखलियै नी भौजी के पल्ली बिछबी छलियै तऽ लऽ कऽ अयली तऽ महाजन कहलकै तत्काल अही पर धऽ दही आ थ्रेसर रहती तऽ कुटा लेब आ अपन लऽ जायब तब उस देखै छौ पौका से के तोरा धान काट दे ओइले हमरा खेतै ने तऽ लोल में हाथ ये धऽ कऽ भौजी। चीर देबौ। चुप ना ई पौका से कटलकै अपना खेत में धान तऽ सीधे चीर देबौ। ए हम कुछो नहीं बुझै छी अपन बोझा सब फेकू नहीं तऽ हम फेक देब। फेकू कैला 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 नहीं रुकबै नहीं रुकबै रुका ना कन्या कैला रुकतै? हम कुटा लै छी ओकरा बाद में तू धऽ लिहा। तऽ कैला नहीं आके सब कार्य उ उ जन है ओकरा केला मारि देलकै या मारलियै आइला कि उ हमर जान भका अहाँ के पक्ष में लड़लक तै लागी मारली आर कोनो बात? ये केहन छियै केना गाय गिरै छियै बा गा देखियौ कहाँ इहो जाने अहूँ जाने छै हमर गलती है आ तब अहाँ बीच में आबै छी से झगड़ा करत सुनू ना, सुनू ना हमर बात। काका, महाजन, एगो बात कहू, अहाँ जे बियाह कैली अपना बेटा के तो सोच के नहीं कैली, नहीं जानली कि पागल है। बाबू, आ एकर बियाह में जहाँ एकरा देख गेली त अहाँ नहीं देखली हल्का ये करिए भौजी, दिमाग। ये चुप ना, अहाँ नहीं देखली दिमाग से कनिका करिए खै। अरे ठीके, दुनू ई ठीके केना छौ। ई कथी कहै है? मानू हमर गलती त सुइया में धागा कैला, ई मान लेलकै गलती त आराम से कहते नहीं ये हमरा से गलती भ गेल, माफ कर दू। ये दीदी, हमर गलती त हम अहाँ के कथी कहू, रसीली जी गोर लगै छै, हाँ। हमर गलती है। हाँ, हमरा गोर चुप चुप, गोर चाट, गोर। ए, चुप ना। गोर ये चाट। भौजी, दीदी, लागत सुनू ओकरा ना, घरे। ये सुनू ना महाजन, हम जाइ छी घरे। ए, रुक जाओ ना, ना, कथी बात करै रुक छियै ना, तऽ? तू कतऽ हे जाइ छह? भगवान। धान कुटा के जाय के पड़तै कि सुए चल ए, जाय। बाजरा। काका, कह दै छी हम 1 बजे जाइ छी, ओकरा सबके कह दिअ खा के आब तब लतै बोझा, अहाँ पानी हटा लू, नहीं तऽ अहाँ पुतहु के घर पैस के हम मारऽ जा, लागब। तोरा जा। छोड़बो, तोरा छोड़बो, मारू तऽ जुत्ते जुत्ते। आइये अहाँ ओकर ननद छी तै से की दिमाग नहि हमरा समझाबऽ नहि अबैया भौजाई के। अहाँ जेहने मोट छी तेहने बुद्धियो मोट भऽ तऽ गेल। मोट आदमी छी तऽ बुद्धि तऽ मोट अहाँ होबे काका, करतै। ई पागल हो की हो? अहाँ कथी छियै? नहीं मारू हमरा, बाबू! सीधा कह दै छी। छोट भऽ के मारिया, मारऽ मारिया। लगैया। तऽ अहाँ कुछो कैला नहि कहलियै? बाते न बुझै छह। हम बात बुझै छियै, हम जानै छी हमर गलती है। अथी कोन कोन महाराज है, एगो महाराज कहने है, सर कटा लेना पर झुकाना नहीं। देखी छौ, पहिले झुक बाबू जा ना, हौ। जा, घरे ले जो ना। हम घरे जाइ छी ओकरा छोड़ि कऽ। जा, जा तने। कैला धान कुटैते तब जेबै, बन्हा बोझा देख के जेबै, अभी तऽ केना चलि जाउ। तोरा हाथ तू एकर, हम अबै छी थ्रेसर हाँ देख ले। तऽ जाउ। हां, रह। ए, हमहूँ रह ताले एतऽ। जाउ। ये ये ये, रह। अहाँ कतऽ जेबै? बैठू रह ने, एतऽ। अहाँके धान हम कुटा जाइ कऽ छी। जाय पड़त, धान कुटा कऽ जाय पड़त। बैठू अइले तऽ मारब सीधा मुँह में। थ्रेसर आबऽ ने दियौ। बैठू अइले, नहि तऽ देखै छी एकटा कपार फोड़ि देब। लाल।